जे देलक टेकारी कंखिया को पूछल सबसे फरक। ब्याहल गेल कतऽ केकर मधुश्रावणी भेल, गुरुजी के पोथी कोना फटि गेल, अपन लोक कतऽ चलि गेल, नेना भुटका के बात कतऽ, कनिया पुतरा कतऽ छूटि गेल। बचल की कोनो परती खेत, बचल की कोनो परती खेत, सामा पीसल गेल। वृंदावन में लगले आयल, बुतबा भाई कतऽ से आयल, भैया जाए। भारत सरकार द्वारा सम्मान भेटैत अछि पद्मश्री, पद्मश्री तिलक पासवान विहंगम। पहले तो नमस्कार करै छी। एक संस्मरण पहिल कविता में हम सुना रहा छी 1973 के गफूर मंत्रिमंडल में ने शान दिया हमर वरदान दिया। हम शोषित कर छी प्राण लेहू लेहुआन, खपर सा पान, खड़ग में शान दिया हमर वरदान दिया। हम भैरव के दूत भैरवी हम ही तोरे सपूत, हमर वरदान दिया। हम बनकर वृक्ष बबूल, हम बनकर वृक्ष बबूल, उगल अछि पोरे पोरे सूल, चुभन सम्मान दिया हमर वरदान दिया। सुनने हेबै प्रथम शंकराचार्य कहने छलै, न मंत्रन न यंत्रन न भोजन न भोक्ता, सचिदानंद रूपम शिवोहम शिवोहम। यह भी पौने छे आसक नहीं थोर सावन के पतिया। अंतिम टुकड़ी है गरीबक दरवाजा पर जार केना होइ छै, एना एना कपैत रहै छै। हम कहलियै साँझ भेल, चांद किरण धरती पर पसरि गेल, सरिसब के क्यारी में हल्दी छिटक गेल। साँझ भेल, चांद किरण धरती पर पसरि गेल, सरिसब के क्यारी में हल्दी छिटक गेल। गेहूं हरिया गेल, तीसी फुला गेल, राहर के खेत में छीनी छिड़िया गेल। घूरो पर घूर छै नहीं, जाड़ों में जाड़ छै, दुसालों में जाड़ छै, गरीबक दरवज्जा पर मुट्ठी भरि जाड़ छै। घूरो पर घूर छै, धधरा बुता गेल। घूरो पर घूर छै, धधरा बुता गेल, सगरो शीतलहरी में जीवन जरिया गेल। साँझ भेल, चांद किरण धरती पर पसरि गेल, सरिसब के क्यारी में हल्दी छिटक गेल, गरीबक दरवज्जा पर मुट्ठी भरि जाड़। विहंगम जी उनका कविता सुन सुन के बोलने लग। कविता शीर्षक थे ध्रुपद। घर बना माय पर सासु तेखार बात पर खुझाकर, घर बना माय पर सासु तेखार बात पर खुझाकर, गुणगान बनी भौजी कांख तनुआ लऽ के विदा होइत छली नहीं अपने। आ गाम क्यों न क्यों आयल नहि घुरा अनैत रही हुनका क्रिया शपथ दैत निहोरा मिनती करैत वंश क बीच बाट से। मेघक बात पर जखन जमीन गेलनि धूप, मेघक बात पर जखन जमीन गेलनि धूप, तऽ तामसे आन्हर भेल धी-पूत सँ भरल परिवारक गुणगान वाली भौजी धार में डुबबाक लेल बहरैत रहथिन, घर सँ तहु बहु गेल। मेघक बात पर जखन जमीन गेलनि धूप, तऽ तामसे आन्हर भेल धी-पूत सँ भरल परिवारक गुणगान वाली भौजी धार में डुबबाक लेल बहराइत रहथिन घर सँ दहो बहो भेल आ तकर बादो क्यो ने क्यो कहि सुनि कऽ हुनका घुरा अनैत छलनि बीच बाट सँ। एकटा दीर्घ आलापक आरोह उठैत छल नादक ओर धरि टहंकार सँ। एकटा दीर्घ आलापक आरोह उठैत छल नादक ओर धरि टहंकार सँ, जकर छोर पकड़ि कऽ घुरा लैत छलनि अवरोह केर मान, स्त्रीत्व केर आहत मन पर सम्मानक लेपन करे सुदीर्घ सरगम से। दिल्ली सल्तनत के दरबार में शिव सिंह एक है बंदकी छला है, जिनका मैथिली जगत से अकादमिक जगत से जुड़ल लोग सब छी। आ कविता धरि धीरेन्द्र मिश्र और धीरेन्द्र नाथ मिश्र संजोग समाज और परामर्शदात्री सदस्य सेहो छथि। हिनकर जे विकराल ज्ञान छै तकर हमरा लोकनि उपयोग कऽ रहल छी।